मित्रगण नमस्कार। लोक सेवा आयोगक परीक्षामे मैथिली भाषा एवं साहित्य विषयक अन्तर्गत सप्रसंग व्याख्या सम्बन्धी प्रश्न रहैत अछि, जे अत्यन्त महत्वपूर्ण एकटा सेक्शन अछि आ ई अनिवार्य प्रश्नक अन्तर्गत रहैत अछि, जाहिमे गद्य आ पद्यसँ किछु पंक्ति उठा कऽ प्रश्नक रूपमे छात्रक सामने राखल जाइत छनि आ ओहि पंक्तिके सप्रसंग व्याख्या केनाइ रहैत छनि छात्र लोकनिके। तऽ ई सप्रसंग व्याख्या सम्बन्धी प्रश्न जे अछि से बहुत एकटा रामबाणक काज करैत अछि छात्र लोकनिक लेल, कारण अगर दोसर क्वेश्चन सबमे बढ़िआँसँ क्वेश्चनके आंसर नहि लिखल गेल अछि आ ओहिमे कम नंबर अबैत अछि आ सप्रसंग व्याख्या सम्बन्धी जे सेक्शन अछि ताहिमे अगर बढ़िआँसँ सप्रसंग व्याख्या सम्बन्धी प्रश्नके हल कऽ देल गेल तऽ ओहिमे बढ़िआँ नंबर आबि जाइत अछि आ जे कम नंबर दोसर प्रश्नमे आयल अछि तकर भरपाई ई सप्रसंग व्याख्या कऽ दैत अछि। आओर यदि दोसर प्रश्न सबमे अहाँके बढ़िआँ नंबर आयत तऽ सप्रसंग व्याख्या यदि बढ़िआँसँ लिख लेब तऽ ई अहाँके नंबर बहुत बढ़ा देत। ताहि दुआरे ई बहुत महत्वपूर्ण सेक्शन अछि। सप्रसंग व्याख्या सम्बन्धी प्रश्नक सम्बन्धमे छात्र सबके एकटा शिकायत रहैत छनि जे सप्रसंग व्याख्यामे बढ़िआँ नंबर नहि अबैत छैक। एकर कारण ई छैक जे सप्रसंग व्याख्या केना लिखल जाय ई छात्र लोकनि नहि ठीकसँ समझि पबैत छथि, ताहि लेल ई वीडियो हम बनेलहुँ अछि। सप्रसंग व्याख्या की थिकैक? सप्रसंग व्याख्या रचनाकारक अनुभव आ पाठकक अनुभवक बीच सम्बन्धक मीमांसा थिकैक। सप्रसंग व्याख्या सम्बन्धी प्रश्न जे छै तकर उत्तर जे लिखल जेतैक ओकरा 5 सेक्शनमे बाँटि कऽ लिखी। ओ एहि प्रकारे अछि। पहिलुक जे सप्रसंग व्याख्या जे प्रश्न छै तकर पहिलुक पैराग्राफ जे हेतै ताहिमे रचना भूमि, दोसर पैराग्राफमे विषय वस्तु, तेसर पैराग्राफमे कथ्य, चारिम पैराग्राफमे साहित्यिकता आ पाँचम पैराग्राफमे प्रासंगिकता लिख कऽ सप्रसंग व्याख्याके बढ़िआँसँ लिख सकैत छी। जेना पहिलुक जे पैराग्राफ छै ताहिमे रचना भूमि, तऽ रचना भूमिके अन्तर्गत की सब लिखबाक अछि? रचनाके नाम, ओ कोन रचना थिकैक तकर नाम, रचनाकारक नाम, रचनाक स्रोत, रचनाक स्रोत की थिकैक तकर वर्णन, ओ रचनाकार जे छथि जे ओ रचना केने छथि ओ केहन रचनाकार छथि, कियाकि प्रत्येक रचनाकारक एकटा बीज भाव होइत छै। जेना यात्री प्रगतिवादी कवि थिकाह, हरिमोहन झा हास्य व्यंग्य सम्राट कहल जाइत छनि। तहिना आब दोसर पैराग्राफमे आबि जाउ, विषय वस्तु। विषय वस्तु जे ओहि उद्धृत पंक्ति छै तकर विषय वस्तु की थिकैक, तऽ ओहिसँ पहिने जो कृति छै जाहिसँ ओ पंक्ति लेल गेल छै ओ कृतिक मूल विषय वस्तु की थिकैक तकर संक्षेपमे वर्णन करबाक अछि। सङ्गहि जाहि रचनासँ ओ पंक्ति लेल गेल छै ओहि रचनाके अन्तर्गत कोन प्रसङ्गमे ओ पंक्ति रचनाकार उद्धृत कयने छथि, तो प्रसंग एतऽ प्रसंगक वर्णन करबाक अछि दोसर पैराग्राफमे जे कोन प्रसंगमे ओ पंक्ति रचनाकार उद्धृत कयने अछि छथि। जेना अगर कथनोपकथन छै तऽ ओ कथनोपकथन के ककरासँ कहि रहल छथिन, कोन प्रसंगमे कहि रहल छथिन, कोन अध्यायसँ लेल गेल अछि, कोन चैप्टरसँ, एकर वर्णन दोसर पैराग्राफमे करबाक अछि। तेसर पैराग्राफमे जे छै से कथ्य, ई सप्रसंग व्याख्या जे सम्पूर्ण छै, जकर उत्तर हमरा लोकनि लिखब, तकर सबसँ मुख्य खंड इएह थिकैक। एहिमे हम अपन प्रतिभाके झलक दर्शा सकैत छियै, जे जकरा जखन परीक्षक पढ़ता, परीक्षण करता, तो ओ प्रभावित अवश्य होता अगर हमरा लोकनि एहिमे अपन जे प्रतिभा अछि, जे लेखन शैली अछि, तकर बढ़िआँसँ प्रदर्शन करी। तऽ कथ्यक अन्तर्गत की सब लिखबाक अछि? जे पंक्ति छै ओहि पंक्तिके कथ्य वा अन्तर्वस्तु की थिकैक, ओ पंक्ति जीवन, समाज व इतिहासक कोन दबावसँ ओ पंक्ति जीवन, समाज वा इतिहासक कोन दबावसँ निर्मित भेल अछि, उद्धृत पंक्ति आधुनिक जीवनक कोन प्रश्नके सम्बोधित करैत अछि, एहि सबके वर्णन, एहि सभक व्याख्या एहि पैराग्राफमे हमरा लोकनिके करबाक अछि। संगहि तुलनात्मक विचार सेहो देनाइ अछि। यदि पद्यसँ कोनो पंक्ति लेल गेल छै तऽ ओ जे रचनाकार ओ पंक्तिके लिखने छथि ओहि टाइपके कोनो अन्य रचनाकार जे आधुनिक कालक होथि या हुनकासँ प्राचीन कालक होथि, ओहि तरहक रचना ओ अगर केने छथिन तऽ ओहि रचनाकारक पंक्तिके सेहो किछु पंक्ति एतऽ वर्णन करबाक अछि आ ओकर तुलना करनाइ अछि। एहिसँ अहाँके जे उत्तर अछि से बहुत स्तरीय भऽ जायत, अहाँके बढ़िआँ नम्बर भेटत। जेना तुलनात्मक विचारक एकटा उदाहरण चंदा झा, चंदा झाके अगर कोनो कविताके पंक्ति छनि तो यात्रीके से तुलना केनाइ समीचीन होयत, कारण प्रगतिवादक बीजारोपण चंदे झाके कयल थिकनि आ जकरा यात्री आगू बढ़ौलनि अछि। तहिना जे मिथिला भाषा रामायण छै चंदा झाके, ओ सुंदरकांडसँ अगर कोनो पंक्ति लेल गेल छै सप्रसंग व्याख्यामे, तो ओ पंक्तिके तुलना हम रामचरित मानस जे तुलसीदास रचित छै ताहिसँ कऽ सकैत छी। ई तुलनात्मक जे वर्णन छै, विचार छै, से देलासँ अहाँके बढ़िआँ अंक भेटत। जे चारिम एकर छै खंड, चारिम पैराग्राफमे से साहित्यिकताके वर्णन हेतै। कोनो रचनाके दूटा पक्ष होइत छै, भाव पक्ष आ कला पक्ष। तऽ एहिमे साहित्यिकताके अन्तर्गत कला पक्षक वर्णन विशेष रूपसँ कयल जाइत छै, जेना शब्द रचना, वाक्य खंड वा वाक्य संयोजन। अगर पद्य थिकै तऽ बिम्ब, प्रतीक, रस, छंद, अलंकार। अगर गद्य थिकै तऽ भाषा, शब्द संरचना, जीवन दर्शन, भावक सूक्ष्मता, एहि पर बात होयत। एहि सभक वर्णन करबाक अछि। और जे सप्रसंग व्याख्याक अंतिम पैराग्राफ छै ताहिमे प्रासंगिकताक वर्णन। प्रासंगिकताक अन्तर्गत उद्धृत पंक्ति आधुनिक समयमे प्रासंगिक अछि वा नहि, एहिमे सकारात्मक विचार रखबाक अछि। रचनामे व्यक्त विचारक विशिष्टता आ अर्थवत्ता पर प्रकाश देनाइ अछि। एहि प्रकारे विभिन्न पैराग्राफक अन्तर्गत अगर हम एहि तरहे बाँटि कऽ लिखैत छी तऽ सप्रसंग व्याख्यामे निश्चित रूपे बढ़िआँ नम्बर भेटत आ हमर जे अंकक औसत अछि से बढ़ि जायत, ताहिमे कोनो संदेह नहि। धन्यवाद।